बौआ कंट्रोल हे राम। आउ बैसू। बैसू। बैसू बैसू बैसू। बैठू बैठू बैठू। तब और समाचार कहियौ। कहलहुँ जे अहाँ सब सीतापुर से एलियै से तऽ हमरा बुझल अइ, मुदा अपन नाम की अइ से अखन तक हम नहि बुझि पेलहुँ। कहलहुँ यौ सीतापुरसँ तऽ हम ठीके एलहुँ हँ, नाम हमर बुधन अछि। एकटा लड़काके उद्देश्यमे हम आयल छी जे इएह घटक जी हमरा कहला जे ढोरबा कहने छलैया जे श्री रामपुरमे एकटा लड़का छै। हाँ हाँ। तऽ अहाँके पासमे कोनो लड़का छथि? हाँ हाँ लड़का तऽ अइ हमरा लग, मुदा अपने सबके पसंद हैत तखन ने। केहन बात करै छी, पसंद हेबे हेतै की। अच्छा तऽ ठीक छै, पहिले चाय ताय पिए जाइ जाओ, हाँ। फिर हेतै लड़का के बातचीत। हाँ हाँ हाँ। बौआ बौआ। हाँ यौ काका। हौ तीन चारि टा चाय नहि ने। हाँ आबै छी लऽ कऽ। जल्दी आबऽ। हाँ हाँ आबै छी। आ कनि ढोरबो के कहि दहक जे पाहुन सब आयल छलखिन सीतापुर से, ओ बात नहि केने छै लड़की सब वाला। पिए जाय जाओ, चाय पियो। लियो अहूँ पिउ ना। नहीं नहीं अपने सब पियो। नहीं नहीं ठीक छै, पहिले अपने सब पिबियो। पिया बिल्कुल पिया। हम तो पी लेबै बादो में, अहाँ पिउ ने। लियो ने अपने। ठीक छै बुधन जी, पहिले अहाँ पिउ ने, पिबियो। नीक लागतै। अरे अहाँ हमरा ओहिठाम पाहुन बनि के आयल छियै ने यौ, हम सब तऽ घरबैया भेलियै, कनिक बादो में पी लेबै। तऽ हौ अपने सब चाय पिबियो, ठीक छै, ओकर बाद बात विचार होइत रहतै। कहलहुँ जे कनि ढोरबो भाई के। हाँ हाँ ओ बौआ नहि आयल छल चाय लऽ के, ओकरे कहि देलियै ने कनि ढोरबो के कहि दिअ हक अबै लए। ओ कनि अबितै तऽ बात विचार सब किछु भऽ हाँ हाँ जेतै। ठीक छै, अबिते हेतै ढोरबो। कनि जल्दी में। ठीक छै, कनि कुटमैती कहले तऽ कनि धैर्य रखियौ ने। नमस्कार। हाँ, नमस्कार नमस्कार नमस्कार। बढ़िया बढ़िया बढ़िया। आबू से। बैठ। कोनो तकलीफो भेलै? कोई तकलीफ नहि। अच्छा बैठ बुआ बैठ। भैया तऽ चाय पानी भेलै? हाँ हाँ तुरते चाय भेलै, तोरे दुआरे कनि इंतजार में छथुन जे ढोरबा आबै छथिन तऽ बातचीत आ, हेतै। ठीक छै, तऽ लड़का के कहलहुँ मंगाउ। कहलहुँ खट्टर जी लड़को के मंगा लेतहुँ, कनि देख लेतियै। अच्छा ठीक छै बौआ। बौआ कनि बचना के नहि ने, नहि तऽ ढोरबा तू ही जा अंगना देख। कनि ढोरबा बचना के नहि ने आबऽ, जा जल्दी। ताहि दुआरे कि आब देखियौ बेरो बीतल जाइ छै, फेर जाइयो में हाँ, समय हाँ, से लागत। तऽ छै हे। आ, बात छै गाड़ियो घोड़ा के सवारी नहि ने छै यौ, पैदले चल- पैदले ने जाय पड़ै छै। हाँ, आ उएह ई तऽ संजोग भेल जे नहर पकड़ि लेलहुँ तऽ हाँ। कनि लग पड़ि गेल, आ ई रास्ता धऽ के अबितहुँ तऽ तते परेशानी होइता जे पूछे नहि तऽ पूछू। पूछे तऽ हम सब एतऽ एलियै। अच्छा की करबै, जुगे जमाना सएह छै, कतौ कोनो साधन नहि छै तऽ की करबै। से तऽ छै। अपना सबके बात विचार भऽ जेतै तऽ इएह वाला जे रोड छै, ई नहर वाला रोड तक नहि जायब, गाड़ी घोड़ा जाय वाला नहि छै, टायरो तायरो नहि जा सकैया, किछो नहि। अच्छा अबै छ बेचना? कहलहुँ ने कनि जल्दी अबै ला, हिनको सबके लेट हेतै ने हौ। मिनट तऽ भाई टाइम लागिए ने जेतै यौ, कनि कपड़ो पहिरतै ने, अबै छै 5 मिनट। नहीं नहीं बेचारा सब दूर से आयल छथिन ने, अच्छा, पैदल जेबै राति में रुकि जेता, राति हेतै तऽ की करतै? ओना केना, हम सब बेटी वाला छियै, केना रुकि जेबै, अहीं बताउ। तब राति में कतऽ जायब, रुकिए जायब तऽ की दिक्कत छै? कोई बात नहीं सरकार, कनि लेटे फेटे चलि जेबै, खेती बाड़ी करऽ पड़ै छै। हमहूँ सब 3 आदमी छियै। अच्छा जा कनि जा जल्दी जा, गप नहि, सड़क्का एक बेर करिते फेर जा चलि तू अंगना। जेबै। जा उठ के। कनि विलम्ब नहि करबै अहाँ। जा जा कनि नहि ने आबऽ बुआ के संग, नहि ने आबऽ बेचना के जल्दी। भैया आबि गेलहुँ। ओ आब बेचन, पाहुन सबके गोर लागि लहुन, आब बैस। ठीक है बुआ, बैठो बैठो बैठो। ठीक है, बैठो बैठो बैठो। बैठ। बैठो बैठो। बुधन जी, ये अछि हमर बेटा। अच्छा, इएह। आब अहाँ बजा के भुका के टहला के घुमा के देख लियौ, बौक छै कि बता छै, नांगर छै कि लूल छै, अपने पता लागि जायत। बौआ। हाँ। लड़का तऽ अहूँ ने देखने छलियै? बचपने में देखने तऽ याद रहे छै, देख ले छै फेर की। तऽ लड़का केहन छथिन? लड़का तऽ ठीक है। ठीक छथिन ने? हाँ। अथी ओ बुच्ची के छलियै कनि नापने, कनि नापि लै छै बौआ। एगो, हाँ, नापि लेतियै। अच्छा रुको रुको। सुनलियै कुटुम्ब सब आयल छ हो? हाँ हाँ, सीतापुर से कुटुम आयल छै बौआ के देखे ले। आब बैसा। अच्छा। एहि भाग आब, एतऽ बैसा। अपने गाँव के छै की? हाँ हाँ, हमरे गाँव के छै, ग्रामीणे सब छै। नमस्कार। नमस्कार। हाँ तऽ बौआ, अपन नाम की भेल? बेचन। अच्छा, आ बाबूजी के नाम? खट्टर। आ घर? श्रीरामपुर। काका। हाँ। ठीक है। तऽ अथी बौआ के नपने छलियै? नापि लियै। तऽ नापि लियौ ने, अपने से नापि लियौ ने। कनि खड़ा हुआ तऽ बौआ। ये लिया, डंटा लिया। हाँ काका। दाई में तऽ एक नंबर जेब के तो हो। दाइ दाइ तऽ अतबे छै। हाँ। लेकिन देखो ना भैया, एक मुट्ठी। हाँ, तऽ ठीके छै। चलते। कहलहुँ। 19-20 तऽ हर जगह होइ। हाँ हाँ, कहलहुँ खट्टर जी। हाँ हाँ। हमरा तऽ राम सीता के जोड़ी मिल गेल यौ। जोड़ी लागि गेल ने? हाँ, लागि गेल। ठीके आब छै। आगू के विचार विमर्श बतबियौ, तकर बादे ने हम कोनो तरह के बात करबै। तऽ ठीक छै, देखै छी हमसब सोचि विचारि के 2-4 दिन मे जा बौआ, अहाँके तू घर जा। ठीक छै, जा तू। हाँ ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। अच्छा भऽ गेलै, जा। 2-4 दिन मे हमसब सोचि विचारि के अहाँके समाद भेज दै छी, ठीक छै? तऽ तैयो हम कहलहुँ जे किछु राय विचार दैतियै ने, राय विचार देबै तहन ने हमरा कोनो तरहके मात, हम तऽ अपना उपायके हिसाबसँ देखबै। यौ बुधन जी, आब जेना अहाँ लड़का देखलियै, हमहूँ 5 आदमी लड़की के देखबै, तकर बादे ने कोनो बात कहब अहाँके। इहो तऽ गप नीके गप कहलियै। एकदम बिना सही बात। लड़की के देखने तऽ नहि किछु कहि सकै छी। सही बात, हाँ ई बात तऽ छै। छै कि नहि? तऽ अपने विचार करियौ आ हमरा कनि 2 दिन, सरकार 2 दिन पहिले हमरा कोनो समाद दऽ देब, आ नहि तऽ अखने बता दिअ जे हम फल्लाँ दिन आयब। तऽ हम तऽ गरीब आदमी छी, हमरा तऽ सबटा व्यवस्था करऽ पड़ै छै। यौ बुधन जी, गरीब अमीर तऽ संसार में सब गरीबे छै ने यौ, के अमीर छै? आ कोई अमीर है तऽ देखलियै कोनो बैस के खाइत ककरो घर में? आइ हम ही अहाँ एलियै तऽ हम देखलियै कि नहि आरि कोन बनबै छलियै, गाछ पर माटि दै छलियै। तैयो की करबै, आइ अहाँके दुआरि पर एलहुँ तऽ एक लोटा पानि आ एक कप चायके तऽ स्वागत केलियै ने। अरे ओ तऽ अहूँ ओहिठाम हमहूँ जेबै तऽ अहूँ कऽ सकै छी, ओ सब नहि कोनो बात छै। तहन अबै छी हम 5 दिन मे। जकरा माथा पर बेटी रहै छै, बहुत बोझ रहै छै। हाँ से तऽ छै। हाँ। तऽ तैँ 5 आदमी जे एबै आओर आइ हम जे व्यवस्था नहि करबै तऽ हमर बात छोड़ू ने, नाम अहूँके हँफारत हैत, अहाँके हँफारत हैत तऽ हमरो नाम हँफारत हैत। अच्छा ठीक छै, बुझि गेलियै हम अहाँके। टाइम दऽ ने दियौ। अच्छा चलू ने, काल्हि नहि, काल्हि हमरा कोनो काज अइ, काल्हि नहि परसू हम अबै छी। ठीक छै। आ अहाँ सब खाना पीना खा के जेबै। नहि नहि, खाना पीना के ठीक है। एखन केना खा लेबै? आज्ञा दियौ। हम हम सब सब चलिए। अरे बुधन जी, अहाँ नहि बुझै छियै, अरे कम से कम जाइत छी ने यौ। जो जाइत तऽ छी। कुटमैती कथा होई या नहि होई, कम से कम नाश्ता पानी खाना पीना खा के तऽ जाउ। ओ तऽ हम बुझलहुँ, ओ तऽ बुझलहुँ। ले अहाँ बड्ड हमरा स्वागत केलहुँ, बड्ड स्वागत केलहुँ, हम धन्य छी अहाँके लऽ कऽ, लेकिन अखन हम केना किछु ग्रहण कऽ लेबै अहाँ जगह? मतलब नहि मानबै अखन तो अहाँ सब वएह सोचै छियै जे केना हाँ खाउ। की करबै, हम सब बेटी वाला छियै ने। भेलै ओना चाह पानी, ठीक चाह छै पानी भेलै। भाय, जाइत छी ने आखिर। जाइत तऽ छी से तऽ हम मानलहुँ, बड्ड स्वागत अहाँ केलहुँ आओर अहाँके सार मने सबटा विचारसँ, अहाँके सबटा रहन सहनसँ बड्ड मोन हमर प्रसन्न अछि। भगवानके कहै छियनि कि हे भगवान, इएह घरमे अपन बेटीके आसरा लगा दिअ। टेंशन नहि लिअ, टेंशन नहि लिअ बुधान जी, सबटा भगवान छथिन, की करबै। तऽ हमरा विचार बता दिअ। आ बड बड अहाँ आग्रह केलहुँ हमरा, हम धन्य छी। आओर अहाँ सब आउ सब केओ मिल कऽ। ठीक छै, हमसब एबे करब। आब अहाँ नहि मानै छी तऽ अहूँ सबके साँझ भऽ जायत आ पैदल जाइके छै रास्ता। हाँ सरकार, तऽ आज्ञा लेट दियौ, भऽ हमसब जायत। चलिए। ठीक छै, चलियौ। ठीक सरकार, नमस्कार। नमस्कार नमस्कार, चलियौ। नमस्कार। चलियौ।